चल नीचे माय गे तोरा कथी कर दिल तोरा गे कथी कहलियो कोनो फेर भेटबी हैं प्यार के भूत उतरलो कि नहीं उतरलो आपने बेटो का ओ बाबा आपने बेटो के मां के कर लागू आपने जब बेट करेंगे नहीं सुनी तोरा सब सब बिन बेटी का ठीक के my दीदी के केना मारै छियै चल निकाल सब जा लज्जा सब कहीं का सही में हमर दिमाग चाट क एकरा सब के भी मर जबाक चाही सरिये घर में हमरा तब ठीक रहितिए चुप ले दो चुप ले देखी त बार बार समझ बार बार छोड़ दे भाई ए ते ते छोट मोट गलती ले तू एना ई कर छोट मोट गलती छै एकरा हम पढ़ाई ले कहना रहिए कि प्यार मोहब्बत करे ले कहना रहिए हैं धिया पुता जब गलती काके धुइया पुता छियै धिया पुता छियै तऽ खाय से लगबै से प्यारा होइ छै बुझलखिन दुलार करल जाइ छै लेकिन गलत काम करतै ओ हमरा हरगिज नहि बर्दाश्त होतै से हिनका कह देले बीच में नहि बढ़ जाइ माय बेटी के बीच में टांग रखने कोशिश न कर आ चल उठ न सुनै नहि छी कनिया छै ना दाद एना कहू गाय गाय माल जकाँ मारतै अपनो तेन समझे बुझेतै से हेबे नहि करी बाबू हाँ कन्या दादा पोता में कथी बात चले हमरा नहिए कहते ना आने लोग छी हम बुझाई नहीं कन्या अरे सुन ना वो अपन रूपचंद है ने एकटा बहुत सुंदर लड़की छै की आ ये हुनका लड़की हाँ आ ओते सुंदर लड़की कि कन्या अपना सबके खोजला से ओहन सुंदर लड़की नहीं भेटती है कतऽ कहै ए की कहिया ई बगले वाला टोल नहीं छै ए अपन बगल के टोल हाँ, हाँ वएह टोल के छै की तऽ अपन रूपचंद जरे ओकरा बात विचार भऽ रहल है की ए सोचलिए सोचलिए कि दुनू के जे विवाह शादी जे भऽ जेतै तऽ अपना सबके एकदम धनभाग भऽ जेतै की अरे छोरा तो इतने बात हमरा नहीं कह सके छला तू ये जना तो हम अथी कर लेते किडनैप करा देती बौआ सुगर कथी भेलौ ग किला मनवायल छ माय के पठाबा ने जैसे ए, माय हेतै नहि कुछ कोनो बात आधा बात भेलै ग ओहि ए, समय ए, ए, नहीं भेलौ ग? छीन लबो हमरा दोसर बेटा कनिका नहीं है बात कनिका गड़बड़ भऽ गेलै बुझलह हँ अखनी की गड़बड़ मतलब गड़बड़ बेसी नहि भेल हे हाँ, हाँ। आ कनिका भऽ गेलै कि के? सेकेंड मिलन भेलै ने तऽ ओ की केलकी हमरा डायरेक्टे आबि कऽ कहि देलकी ग से अहाँ से हम बहुते प्यार करै छी हाँ धन इहे भाग धन क्रम भाग रुका ना इहे क्रम में हाँ। केनहर ने केनहर से एकर मतारि टपकि गेलै ग हम तऽ ओहिसँ नौ दू एगारह तब ससुरी तोरा दिमाग कहियो ने हेतौ की रे अन्न खाइ छा कि गु खाइ छा तोरा बोले हीरोगिरी अपन वाला देखबाक चाही ने है बुढ़वा ओकरा मतारि ला हीरोगिरी देखा के कोन फायदा अरे ऊ कहि देलकै हम अहाँ से प्यार करै छी तऽ भऽ गेलै बुझा रामबाण लागि गेलै हाँ हाँ सो बात ठीके है बाबू ठीके केलकै नहि तऽ ओहि लए गड़बड़ाइयो सकै छै आ एकटा बात कुछो जे रूपचन उल्टा सीधा बोल देती तऽ कहतियै ने संस्कारी नहीं है हाँ नहि, सो नहि। कहि देती नहि रे कनिया बात तोरो तऽ एकदम ठीक छौ रूपचन अहाँ हमरा लऽ जाउ नहि तऽ हम घर के मारि से मरि जेबै हम कहै छी बड मारि मारे हमर माय अहाँके माय मारलक बेलना से हमर देह तोड़ि देलकै मारिते मारिते मारे पर हम मरि जेबै तेना हमरा लगैये जान अहाँके हम मरऽ नहि देब अहाँ टेंशन नहि लियौ लेकिन ई कनाइ धोनाइ बंद करू आ एकटा चीज सुनू अहाँ की करू ओहि घरसँ सारा सामान अपन लू आ जल्दीसँ निकलू हम फ्रंटे रोडे पर रहै छी हमरा पर हमेशा रही नजर करो ने कतऽ जाइ छी कथी करै छी नहि करै छी एनामे हम केना रहियै ओते हम अबै छी लू ओते लू हम नहि रहबै एकरा घरमे हम जाइ छी बाबा हाँ। हमरा बड़ डर लगे है हे डर तर नहि कर हैं? आ कहने छलियौ कहू साथी के जे कहली रूम तुम खोजे ला से खोजने हो ने पूरा व्यवस्था है ओनहर हाँ तो तू एकदम निधोक से रहिया कोनो चीज के डर नहीं करिया एनी का जे मिलबो पड़तै ने हाँ। हम मिला लेब हम तो आके चलि एलियै चलि एलियै आ एकदम बढ़िया से दुनू जना रहिया अखिनते से बुढ़वा बढ़िया से देख ला नहीं कहियो बाद में फेरो खराब कर ले रे चोटा हमरे फरमाइश या हमरे दिख लगता है कनिए बो अखन जे क्या है ना सुन कनिया बढ़िया जखन रहिया कोनो चीज के मन में भय तरास नहीं रखिया सब ठीक भ जेते आ नेतार के ढुआ दिया पड़ते दऽ दिह अरे ओकरा सबके जे मिलबे पड़ते सब जेबिये में हैं? आ ई ले आ ले ई 20,000 ले। हाँ। आ घटतौ ने हाँ। त तोरा सीधा फोन करिया मतारि में। हाँ। आ हम पठवा देबौ ट्रांसफर मशीन से। हेतै हेतै, नहि कोनो बात। बाबा आशीर्वाद। हाँ, चिरंजीवी भव, सोहागवती भऽ जा, नीक जकाँ रहिया। बाबा सुन, तू नीक से रहिया आ केओ शान बाट देखबे है तो सीधा तेरा छोड़े के नहीं। रे गूगल कोई शान देखे त हाँ। पूरे सिस्टम हैंग कर देबे। जान बैठू। तू टेंशन केला लै छै ओइ ला। ये बढ़िया से जिया, शुभ यात्रा भेलो। तोहर आशीर्वाद में हम दनाइत दनाइत चलू ना। अपना से नीक कन्या के रखिया। ए, बुझलियै हम ने? एकरा छोड़ के कतौ बाहर जेबे नहीं करबे हम। हाँ, पूरा कपड़ा लत्ता के पूरे एकदम जे चाहतो से। देख लेतै। एकदम एकदम। ए, जेहने ताकै छलियै छौड़ा खातिर तेहने शान के भेटले। अब जे होगा से देखा जाएगा, कोई दिक्कत नहीं है, चलता है। लवली, गे लवली, बाहर निकल आ जल्दी। सुनै नहि छी गे? ओकरो तो कतऽ गे लवली? हाँ? बैगो तैगो घर में नहीं छै। ए बुढ़बा बाबू रे बचिया। कथी भेल? लवली कतऽ गेलै? कथी भेल my? Lovely रे, तोरा घर में छोड़ के गेलो, लवली कतऽ गेलो? मगर हमरा पूछै छ? ई घर में नहीं रहलखिन। तऽ घर में तऽ हम तऽ ओकर भाई गेटे में रहबै हम छलियै ओतऽ। ओकर भाई तकरा दऽ के गेलै, कतऽ गेलो हम लवली? दूरा पर गेल छली कहीं। तोरे कहने रहियन दूर अपने जाला, घर में रहे लगी एकला बैठ के। अरे हेतै कतौ बाड़ी झाड़ी में हेतै तऽ कतौ। घर में नहीं छै, बैगो नहीं छै। हैं? दराज से खुलल छै। हैं? कहाँ छै घर में? कतऽ गेल हमर बेटी? सब तोरे कारण छै। रुक रुक रुक, कतौ गेल छै, रुस फील के गेल हेतै कि हरदम मारे मने रहि जा तू तऽ। जा ताके ले जा, हमहूँ जाइ छी। जो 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 तारी जो जो कतऽ चलि गेलै छौड़ी? राजनीतियो बड खराब चीज होइ है। जहियासँ मुखिया बनलियै परेशान छी। आब घरो वाली घरवलाके झगड़ा भेल, 12 बजे रातिओमे भेल तऽ फोन केलक तुरंत, मुखिया जी अबियौ। बताउ, मुखिया बनलियै, घरे वाली घरवलाके झगड़ा फरियाबै लए। हाँ, ये मुखिया जी है। हाँ। बड़ा जुलूम भऽ गेल, टेंशन भऽ रहल ये। कथी भऽ गेल? यो हमर लवली छै ने, महताई मारलकै आ से कतऽ चलि गेलै कोनो पता नहि लगै छै कनि। हे अहाँके तऽ कोनो सोर्स फोर्स छै ने, कोनो के कोनो धारा नहि, पता लगा दियौ ने कतऽ गेलै। हिनकर तऽ बाहरो आरो में हेतै ने कोई चिन्ह जान। अच्छा ई बात बताबऽ, मारलहक कैला? कथी ले मारले? ओकरा पैर के भूत रहे, चढ़ि गेल, उहे ले समझेलियै, हटलियै डटलियै तऽ घर से निकलि गेलै बैग तैग लऽ कऽ। आँय, एहन बात है? हम आब केना करियै कहू ने हे, बड़ी टेंशन छै, कनि जल्दी खोजि दियौ ने हे मुखिया जी। हे हमर बेटी छै तऽ ई समाजके छियै ने, आ समाजके बेटी तऽ सबके बेटी छियै। मुखिया जी, बड़ा टेंशन भऽ रहल यऽ हमरा, आब हम की करियै नहि करियै, हमरा बड़ी टेंशन, केना हेतै मुखिया जी? मुखिया जी, केहन के बेटी के पढ़ेलियै लिखेलियै, कुछो चीज के कमी नहीं हुआ देलियै, से बेटी के एक चमेटा मारलियै तऽ घर से निकलि गेलै। माय के पास एक चमेटा मारैयो के नहीं जाए। निके गादी कहलियनि मुखिया जी, हमर बेटी के ताकि के लाबि दियौ, कतौ से होतै ततौ से लाबि दियौ प्लीज। अच्छा एना कर, तू सब ओते हपलेस नहि हुआ। आब तऽ ओ भागि गेलै तऽ भागि गेलै, तऽ ओकरा कतहु खोजऽ पड़तै सीरियस ने, तऽ 2 दिन 4 दिन टाइम लगतै। हम हर जगह फोन नचा दै छियै। मुखिया जी, जर जमान छै, घर से निकलि गेलै, गाम घर के लोग की कहतै, जमान बेटी घर से भागि गेलै। ए, सुन, ओ गप हम बुझलियै, लेकिन हमरा हाथ के चीज नहि ने है जे तुरते हम खोजि कऽ आनि देबै। मुखिया जी हे, कम से कम एतबो पूछि देतियै ने कतऽ छै। आँय, सेहो तऽ पूछि देतै तब ने। छौड़ी आब फोनो नहि करै छै ककरो। ठीक है काका, सुनू, अहाँ सब घर जाउ, कतहु होतै ने तऽ ओकरा हम खोजि लेबै। हम चारू दुनिया फोन नचा दै छियै, जतऽ जतऽ हमर आदमी है हर जगह हम फोन करै छियै। कनि कनि जल्दी कर दियौ हमरा सबके। चल कनिया, चल। ठीक है। देखै छियै। जा तू जा, देखै छियै हम। ओते बाप रे, प्यारो अजीब खेल है। प्यार के चक्कर में 20 बरस से जे मतार बाप पोसलकै ओकरा एगो लड़का के चक्कर में भूल जाए। बाप बताओ, केहन केहन लड़की होएगा। पता नहीं भगवान की करैत की भए गेल। बाबू। आँय? लवली के व्हाट्सएप पर मैसेज आयल छै। मैसेज एलै? कथी है? देखो, बता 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 बता। देखै छी बाबू। ले हम चलि एलियो, आब हम खुश छियौ। जेहने हमरा देह पर बेलना तोड़ले ने तेहने हम चलि एलियो, आब हम खुश छियौ। हमरा नहि खोजिए, हम शहरमे छियौ। कनिया, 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 भगवान, ए कनिया, अरे ये ना चिंता नहीं कर न, जा तू आराम कर। हम देख जे मुखिया के कहबै ये ना सबटा बात, शहर बाजार में ओकरा तऽ चिन्ह जान छै ने, कोनो धरा नहीं पता लगेतै। बाबू, हमर बेटी नहि हेतै तऽ हम मरि जेबै, पागल भए जेबै। कुछो नहीं हेतै, तू चिंता नहीं कर, जा तू आराम कर। बाबू ना बालक छै, कतऽ रहतै, की करैत होतै, की खाइत हेतै? अरे छोड़ ना, आब ओ अपने केलकै तऽ अपने भोगतै ने। हम जाइ छियै कोनो धरानी पता लगा के ओकरा आनि लेबै। जा जा तू सुत जा कनिया, जा, चिंता नहीं कर। ताहि दुआरे कहैत रहै छियै धिया पुता के जतरा भी नहीं मारू, बात बुझै छियै है ने?